केना रे? अरे माय नहि भेलौ माजल। नहि, बर्तन माजिते छी अखनी। बर्तन माजते छी देखै छी सब साथी आर हमर तैयार भऽ गेल हेतै जाइ छै। आँय? तऽ जो ने पढ़ि लिअ ने। गेलियै रे। टिफिन मे ने नहि एबौ। के ने के नहि छौ देखै नहि छियै। भनसा नहि भेलौ हो? नहि भेल छै भनसा। टिफिन में आनि देबो जो ना। नहीं खेबो हम टिफिन में। ए तोरा लहरा में धिया पुता कोई पढ़ल छले? तोहर भाय बाप पढ़ल छौ? नहीं, नहीं छले पढ़ल। जाओ तोरा ना। किलोर करे जे खाय ले कखनी कहाँ से एकर साथी से आबै देते। अखनी तनी खाना ने अहाँ बनेलियै, अहाँ एना में धिया पुता पढ़ेबै? हाँ, अहाँ पठा दियौ, टिफिन में दऽ अबै। सब दिन खाइते कते खेतै? सब दिन खाइते छियै। आँय, लोक के धिया पुता नहि जाइ छै स्कूल तऽ मारि मारि के स्कूल पठाबै छै। आँय, आ हम अखन स्कूल जाइ छी तऽ खाने ने पकेने छी। तोरा सब दिन भनसा कऽ के दै छौ ने खाय ला, लेट भऽ गेलै जो। लेट भऽ गेल अपना दुनू प्राणी भैंसी के हाथ मोट भऽ गेल छी खा खा के। ए, हमरो जा कहै छी, हमर जो, कते जो, जो। मोट छियै, तोरा माय जकाँ मोट छियै हम। नहि, हमर माइये के कहै छै। रे बुढ़वा, चल रे पढ़े ले स्कूल नहीं जेबी? गे, हमरा तऽ भनसे नहि भेल छै, देखै नहि ए छियै? नहि दे तोरा के नहीं दे। हमर माय अखन धरि खानो नहि पकेने छै। नहीं आ। जो ना। अरे नहीं दे। कहाँ लेने कहै छै सरकारी स्कूल में पढ़ाई नहीं है, तोरा आर के हम टेस्ट करै छियै। नहीं आते। आइ टेस्ट कर तो हमर बाप बुझली। ए, बैठ एक ना। तोहर मम्मी अखन तक भनसा नहीं। न, हमर माय के बाप छोड़ि दही। हम मम्मी आर के 4 बजे उठ के खाना बना देली। अब देखी सुन लो ने कथी कहै छै। आँय? 4 बजे, 4 बजे खाना बना दे क्या? हाँ। भोर का कि साँझ का? भोरे। भोरे। 4 बजे भोरे? हाँ। आ एकर में तऽ 4 बजे से भरखर नीने पड़ै छै नहि रे बुआ? 8 बजे उठै छै। अरे ला तऽ कोन किताब छियौ? कहै जे सरकारी स्कूल में पढ़ाइ नहि होइ छै। Read the following text about the official 96.1। एकर मतलब की भेलै? नहीं है छ। नहि होइ छौ? नहीं। तऽ की पढ़ै छी नहि होइ छौ तऽ की? गोली लेने छी, गोली गोली कहलियो लऽ लेला। लेने छी कोन गोली? अथी मतलब सर मांगने था स्कूल में हमरो ओर से। हाँ। हाँ। ए, सर मांगने छै। The blank of the flu that brand the farmer। एकर मतलब की भेलै? ए, और किताब देखियो रे। कहियो इस ई ई अथी देने छै, ई चेक करना छै मास्टर रे। हाँ, सर चेक केने छै, राइटिंग छियै। हाँ, समुदाय के सम्मिश्रण। बाप रे, तू इंटेलिजेंट बेटा जी, हाथ मिला। हाँ। बाप रे, वेरी गुड। बाप जेने तेजगर रहते तेने ने बेटा तेजगर रहते। हाँ हाँ बाबू। और बाबू जे छै स्कूल कहियो निकाल छो? हमर बाबू तो पढ़ल छो पाँचे क्लास तक। तो पांचे क्लास तक पढ़ल छै तऽ कनियो काल ने तोरा घर अंगना में सिखबै छै बाप? विदेश चलि गेल छै। बाप तो छै विदेश में। ये विदेश चलि गेलो? हाँ। अब मैं तो तेने निपले पोछले है तो तोहर देखियो एकरा में तऽ खाली मैथे मैथ छै। 45,000 में से जे 50,000 जेतै तऽ कते बचतै गे? कथी कहला? 45,000 में से जे 50,000 जेलै तऽ कते बचलै? नहीं होइ छ। तऽ मुँह देखै लए जाइ छी ओहिना स्कूलमे। 4 बजे खाना जे बना कऽ दै छौ माय, तऽ 4 बजेमे हमरा छोड़ा के खाना बना कऽ नहि दै छै तऽ हमर छोड़ा एते तेजगर आ तोरा आरके 4 बजे खाना बना कऽ दै छै, दुनू टा भूस खोलबी गया। अरे। हाँ। एहि दुनू टा सबसँ अलगे रही। कहलकै संघत से गुण आता है, संघत से गुण जात, आ बांस फांस मिश्री एके भाव बिकात। एकरा संगे संगत नहीं करिया, तेजगर विद्यार्थी संगे संगत करिया, नहीं तो दुनू टा भूसकोल भी छोड़ी संगे तहु भूसकोल भए जेबी। ले जो, ले जो, जो स्कूल जो। तोरा टिफिन में मैं कल को भात में नहीं बनेना है तो जो आ कनी ध्यान से पढ़िया। या तऽ नहि एतै ने गाँव। और नहीं दे जो, नहीं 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 दे तो हम नहीं नहीं अबै ने। कनिया चारो कहिए लऽ ले। एते बेटा पढ़बै छियै ओहिना जो। चल। हौ बा, हौ बा, हमर बेटा भुखले स्कूल चलि गेलै। केना के भुखले रहतै हाई स्कूल में? दुआरा बौआ, रुक रुक। कथी कहै छी बाजू? ले 10 रुपया, ताबे चटपटी खाइ है। हम भात लए के एबो। भात लऽ के अबी। कि ना हमरा बताओ तू चटपटी खाया पड़ी है हेते हेते जो निक से पड़ी है की हाँ, हेते, हेते जो।